हँ, ठीक छी। ठीक की रहब? ठीक हमरा कपारमे लिखल रहत तखन ने ठीक रहब। केना बाजै छी से कहू ने। भोरे उठलहुँ हँ, थैर गोबर कऽ के एलहुँ हँ, माल जालके सानी वानी लगा के एलहुँ, पानि पिया के एलहुँ हँ, गोबर ठोकि के एलहुँ हँ, आ तऽ घरमे फेर करब। कहै नहि छै जे मालिक साहेबके फुर्सत रहिते नहि यऽ। भोरे खा लेलक, सुति कऽ उठल आ खेलक आ कतऽ गेल नहि गेल से। हँ, ठीक छै, तऽ जाउ अहाँ काम पर, हमहूँ जाइ छी खाना उना बनायब। कतऽ गेलै नहि गेलै, हमरा कहि कऽ जाइ छै, हमरा बता कऽ जाइ छै। हम तऽ अकेले मरि जायब फाटि कऽ, लेकिन हमरा केओ साथ कथी नहि बोले देनहार यऽ। बड़बड़ाइत रहै छी अहाँ? कथी बड़बड़ेबै? भूत पकड़ि लेलकै हँ ने। तऽ जखने वएह अंगना मे बकै आबै छी तऽ छी। खाली बोलिते रहै छी। सएह तऽ कहै छी, अहीँके देख कऽ ने भूत बकऽ लागै हँ, छै। तऽ जब भी तऽ आबै छी तऽ देखै छी बोलैत। आ यौ, अहाँ जेना चढ़ि कऽ बाजै छियै से कोनो लाज लिहाज यौ कोनो गत्तरमे कि नहि? कि लाजक घाटमे नहि ने आयल हमरा छी? से कोन दुश्मनी है? हँ, अहाँसँ की दुश्मनी हमरा रहत? अहाँके की दुश्मनी यऽ हमरासँ, से कहू ने खोलि कऽ। नहि तऽ माने अहाँके कथी अंगना मे नहि रहै छी, एहि कारण नहि रहै छी? सएह तऽ कहै बोलैत छी। रहबै तऽ कथी? भोरे सुति कऽ उठलियै हँ आ जे बसिया ते बसिया रहै से गिर लेलियै हँ नहि तऽ आ खाबो नहि घुमय करब। लए चलि गेलियै हँ। खायबो खाउ नहि ने, करब। खाउ ने। भाय कमाइ अहीं लेल ने, दोसर तेसर लेल? हँ, कमा कमा कऽ अहीँके खुआएब तखन ने काल्हि खुना अहाँ देखबै, से कहू ने। अहें खाली बोलैत रहै छै ने, आँय? हम पगला गेलियै हँ ने, ताहि दुआरे हम बाजैत रहै नहि छी। घूमे जाउ तऽ ओहि लेल दिक्कत अहाँके, माने अंगना मे रहू तऽ ओहि लेल घुमले से दिक्कत। पेट भरि जायत तऽ जाउ ने घुमैये लेल। हँ। नहि तऽ कमाइ आ ई होइया जे दूगो माल जाल छै तऽ एकरा कनि सानी लगा दिअ, पानि दऽ दिअ, कनि गोबर उठा दिअ, फेर गोबर कऽ तऽ दिअ। हमरा से जे हँ? काम होइ हम ओ करे दै छी। आब सब काम हमरा से नहि होत, नहि नहि करब। अहाँ से किछु नहि होयवला यऽ। अहाँ खाली बैसारीमे खाली अहाँके खेनाइ चाही आ बस भऽ अच्छा, गेलै। हम बैसारी मे खाइ छी ने? नहि, की करै छियै? खर जोतै हँ, तऽ छियै? काम करबे करबै। हँ? ऐसा नहि कि नहि काम। कहिया नहि तऽ करबै? घर के काम हम नहि कहिया करबै। करबै? आइ अहाँके 2 साल से इएह सुनि रहल छी। भाय कहिया हमरा संगे चल तऽ से अहाँ नहि खाली कहै जायब। छियै गाय भैंस के, तऽ गाय भैंस के देख हमरा हो जेतै, करै छी। हँ, नहि होय तऽ आब नहि तऽ करबै। हैत की? हैत की? दोसर के कमाइ पर खाइ छी तऽ हैत की हँ, तऽ अहाँके? ज्यादा बोलू ने, चलि जेबै एक दिन। हँ, तऽ जाउ ने, जाउ ने, अपन व्यवस्था करू, अखने व्यवस्था करू, हम नहि बना कऽ जब देब भी खाय आयब लेल। तऽ चारि गो बाते करै छै, एहि लेल नहि आबैत रहै छै अंगना मे। हँ, ओएह लेल गिरै लेल आबै छी तखन नहि बातके डर होइया? हँ, जखन गिरै लेल आबै छी थारी के थारी, तखन नहि बातके डर होइया? तऽ जब भी तऽ कए गो चारि गो बाते कहै छै। चारि खाइ गो छी बात नहि तऽ आँय? की करबै? आरती उतारब अहाँके हम? नहि नहि, हम कपूरके थारी आरती उतारै हमरा छी। कला आरती आरती उतारब। उतारै छियै जे कहै नहि छै जे जहिया से घरमे एलहुँ तहिया से मरि गेलहुँ दुःख काटैत काटैत। हँ, तऽ की हम माने अहुरिया हमरे से बहुरिया नहि यऽ। नहि, हमरे दिक्कत है ने, तऽ चलि जाब। है तऽ जाउ ने गऽ, जाउ बोलू ने। ने। हमरा की कहै छी? कते दिन हम बैसा तऽ कऽ कला बोलैत धर्मशाला रहै? थोड़े ने आँय? छियै। अच्छा। हँ? भैया बोलबे नहि करे है, अहाँ खाली बोलै छी। भैया की बाजत आ भौजी की नहि बाजत, से कहू ने। जब भी अंगना मे आबै छी तऽ चारि गो बात माने अपने मने बोलैत रहै हँ, तऽ बाजब नहि तऽ अपने मोने पागल भऽ गेलियै हँ। हँ, हँ। लोक सब पागल भऽ गेलियै, हमरा हँ, राँची के तऽ दऽ हमरे आबा। माने हमही छी घरमे तऽ दिक्कत है ने, तऽ ठीक है, एक दिन चलि जायब तऽ अपन रहब चलि अकेले। जायब, चलि जायब, चलि जायब। हँ, तऽ खाली ज्यादा बोलू ने। काम नहि धंधा करब खाली।